के दैया साँझ पड़ि गेलै ये अबिते अबिते। की भऽ गेलै? गे दैया, देखै छियै दुनूमे से एको गो नहि घरे आयल बुझाइए। जेहने छोड़ि के गेलियै तेहने घर दुआर है, एको रत्ती चिकन चाकन कयने है। आ देखियौ तऽ पंखा केना बाहर में छै। आँ, आ केओ जे चोरा के लऽ कऽ चलि जेतै तऽ? से अहाँ बुझू ने, अहाँके बहिनके तऽ छोड़ि के गेल रही हम अहाँ। आँय, आइ बुढ़िया कतऽ छै? आब से तऽ अहाँ जानब ने, अहाँके मताइ रहै तऽ हमरा से की पूछैत रहै छी? एकरा सबके तऽ कम से कम सबटा सरिया के राखक चाही। हैं, आंगन घर में कोई नहीं छै तऽ सबटा चोरी भऽ जेतै कि नहि? जाउ ने, चोरी होतै तऽ हमर अहाँके धन चोरी होत ने, ओहि बुढ़िया के अहाँ बहिन के थोड़बे चोरी होतै। सब कपार हमर खा जात। पहिले ताला खोलू घर के। है, खोलै छी ना। आइए सुनू तऽ। बज ना। अनका घर के आफत अपना घर कैला उठा के लअबै छी? अहाँके दिमाग खराब है। आफत है उ बूढ़ सूढ़ है, घर में खाना नहीं बनले, ओकर पुतोह आ ओकर बेटा के नहीं चिन्है छी अहाँ? हैं, केहन छै? तऽ कथी केहन, ओकर बेटा पुतोह ओ जनती ना। हे भगवान, सबके ठेका लेके अहाँ बैठल छियै? आँय, ठिक्का नहि लेने छियै, लेकिन देखल नहि जाइ छै, बुझलियै? भुखले छलै दलानमे पड़ल। जब ओते दानी भवानी बनै छी ना तऽ भर टोला के बूढ़ सूढ़ के घर में उठा के ले आब, सबके हम कऽ कऽ के खियाबी। अहाँ बात कला नहि बुझै छी। अगर इएह घटना हमरा मायमे आ अहाँके मायमे घटल रहितै तब हैं की करती अहाँ? हमरा नहि देखल जाइ छै दोसरके दुख, बुझि गेलियै बात? देखियौ, दलानमे कनै छलै बुढ़िया असगरे बैठ कऽ। आँय, घरमे कहाँ दुन ताला मारल छै, कोइ नहि किछो बना कऽ गेलैए, सब छै बाहर गेल, कतऽ खेतै ओ? आँय। आइए तऽ ओकर बेटा पुतोह एक बेर एते निर्दयी है? अहाँ नहि जनै छियै, चिन्है नहि छियै ओकर बेटा पुतोहके। आ एगो बेटी छै शैतान के माँ गे। ओकर बेटी रास्ता में मिलल रहले ना, हम कहलिए गोर के कहाँ जाइ छै? कहै छै बॉयफ्रेंड से मिले जाइ छै। बाप रे बाप, तनको न लजाइ छै। टुई भर के तऽ हेबे करे, बॉयफ्रेंड रखै छै। ओतबे भरि गामके आदमी बुझै छै ओकरा बारेमे जे केहन लड़की है। तोरा लाज शरम नहीं छौ? कुल घातन नहीं तऽ तू हमरा टोला समाज में मुंह देखबे के लायक नहीं छोड़ने छौ, बुझली कि नहीं? कथी खाइ छी गे? की छौ खबै, तोरा ऐसे मतलब? कोन मतलब? मैं छियो मैं। माय छै तऽ की? तू जे कहबी जे करबू हम। वाह बेटी वाह, इएह कोइक से जन्म लेने छै आ उल्टे तू हमरे जवाब दै छै। ये चुप, बेटा पुतोह तो कभी में न हो आ हमरा भी छै समझाबे। हटो नी। काकी, तू कहै छी मौज मस्ती करैए हमर बेटा पुतोह, तऽ ओहिना मौज मस्ती तऽ नहि करैत होतै, ओहिके लागि तऽ पैसा चाही। आ बिल्टुआ भैया कतेक कमेबे करै छै जे एतेक ऐश मौज करतै? आँय रे बौआ, सबटा जमीन जथा बेच बेच कऽ चटै छै। तऽ गार्जन भैया कि तू? आब हमर गार्जियन पनी हमर घरमे चलतै तऽ हमर इएह दशा रहितै। चलाबऽ पड़लै ने। आँय, सब जमीन जथा तोहर नाममे छौ। से तऽ छै। तू कनिको टाइट होइ छी, तू कनिको टाइट हेबही तऽ भैयाके दशा बिगड़ि जेतै, सब हीरो पन्नी घोसरि जेतै, बुझली बात? काकी, बात बुझ, अखनियो बढ़िआँ गार्जियन बन, बुझले बात? रे बौआ, आब हमर उमरे कते, बिलटौआ ओ धन राखै आ चाहे बुढ़ाबै ओ जाने। गे काकी, एक तरफ तोरा भैयाके टेंशनो छौ आ एक तरफ चाहै छी जे बिलटाबे के राखे। अगर तू चाहै छी जे हमर बेटा बढ़िआँ रहे, पुतोहुओ बढ़िआँ भऽ जाय, सुधरि जाय, घर बढ़िआँसँ चलाबे, तऽ तोरा टाइट होबऽ पड़तौ, बुझली बात? गार्जियनशिप जे हाथमे लेबही ने तऽ अपने सुधरि जेतै। हमर बात सुन, बेटियो तेहने छौ, बेटा पुतोह तेहने करै छौ। तू की कर, ओकरे सब जगह बनि जो। केहन बात कहै छी, ओकरे सब जकाँ हमहूँ निर्लज बनि जाउ? आइ गे, तोहर अर्जल सम्पत्ति ओ सब बर्बाद करै छै तऽ बड्ड नीक आँय, आ तू अपन सम्पत्ति तू अपनामे खर्च करबे तऽ बेजाय आँय? विधवा पेंशन जे भेटैए सेहो छीन लैए हमरासँ, एको टाका हाथ पर रहत तब ने। बंद कर, सब बंद कर। जब लाइन में लाबऽ के छौ ओ सबके तऽ बंद कर सब, कर कमान अपन हाथ में राख। काकी बात बुझ, हम कहै छियौ से। बौआ, हम माय छी, ममता हमर मानै छै। काकी गे, काकी ठीक छै? काकी, काकी गे, काकी, काकी, काकी। ये कतौ सुति रहै छी तो भरि राति भरि दिन औंघाइले रहै छी। की भेल? आइये। कहू ने। एना सुस्त कैला पड़ल छी अहाँ? की बात से पहिले कहू। अहाँके नहि लगैया जे दुनू गोराके घुमला फिरला बहुते दिन भऽ गेल? लगला से की होत, ढौआ कहाँ है? अहीं सब ढौआ खर्चा कऽ देलियै गे तैया के मन होइ छल से कनी दिन ला बम्बई चलि जैती दुनू कोइ घूमऽ। दिल्ली तऽ गेले रही, बम्बई नहि लऽ गेली अहाँ हमरा। हमरो मोन होइया जे हमहूँ थाईलैंड जैती आ पूरा गोर हाथ जतबैती। केकरासँ? मसाज वाली सबसँ। ए छौरी सबसँ? तऽ की बजर खसुआ। नहि तऽ हम कहै छी घूमऽ जाबै, एकरा मजाक फुराई। अहिरे बा, तऽ शुरू के केलकै या मजाक? आँय, 6 महीना भऽ गेलै 1 कट्ठा जमीन बेचला, ढौआ राखल रहै छै? सबटा तऽ अहींमे उड़ा देली। आइए तऽ आब हम कतहु नहि घुमबै फिरबै। अहाँ हिम्मत कैला हारै छी? माय लगानी केने है बहुते आ समय आबि गेलै पैसा आबऽ के। हाथमे आबऽ तऽ दियौ। बुढ़ियाके हाथमे एलै कि सीधा खींच लेबै। देत अहाँके? कैला नहि देतै? होती तब चलब। हम्म, अहाँ खाली फरमाइश करू ने, लऽ कऽ गेनाइ हमर काज छै। तऽ सुनू ने, देखै छी पेन ओढ़ि कऽ तैयारी भऽ गेली। ठीक है, बम्बई नहि जा सकै छी तऽ आइ कनिका बाहर खानो तऽ खाय लए जा सकै छी। लिअ, अहूमे दिक्कत। ये बुढ़ियाके विधवा पेंशन आयल छै, ओहिसँ खाना खिया देब बाहर। होतै तऽ हाली हाली कपड़ा पहिरू। लिअ, लाउ ने शर्ट, लाउ ने निकालि कऽ। हे कनिया, हमरा न ढोलपुर वाली काकी के देख के बड माया लगैत रही। कथी कहू ये दीदी, हमरो घर एक दिन आयल रहली ने तऽ हम खिया देली, आ सब दिन आब के खिया देती कहू तऽ? हे कनिया, भगवान नहीं 7 घर मुदयो के एहन संतान नहीं देबे। हाँ ये दीदी, बेचारी ओहि बुढ़िया के बड़ा दशा करै छै दुनू प्राणी मिल के। छोड़ा ओकर सबके बात कनिया, एक दिन एहन समय अती ने कि ओकरो सबके आँख खुलते। दीदी, दुनिया तऽ तमाशा देखबे करै छै, अपनो सब देखू। दूर कनिया, कैला अपनी सब दोसर के अतखोइ बतखोइ कर ला, हम जाइ छियो तऽ। ठीक है, जाओ दीदी, हम ओ भैंसी के पानी पियबै छियै। भैया फेर तू हमरा टोकि देलाय। टोकी वाला बात छै, बात तऽ सुन ला हमर। रे तोहर कर्जा खेने छियौ। काकी के बड मन खराब हो, ओकरा भयंकर बीमारी। ए हमरा लंग बेसी भाषण देबऽ काज नहि कर। भैया सुनो तऽ हमर बात एक बार। चुप, सुना सुना, हमर मतार छै, किछु हेतै तऽ हमरा कहतै ने। अरे मरि जेतौ तब बुझबह तू। बेसी नहि बाज, आ रास्ता पेरे हमरा भेटल नहि कर। भाग। ए ओकरे संपत्ति में तऽ कूदै छै हो, एक बेर देख तऽ लह कथी भेल छै। आ जो जो जो। रे बउआ, तोरो मन के तसल्ली तो भेट गेल हेतौ। हम मरिए चाहे जीविए, हमर संतान सबके कोनो फर्क नहि पड़े वाला छै। आब तऽ हमरो समझमे नहि आबै छौ कि कथी करियै हम। की करबै बौआ, आब सब चीज हम विधाते पर छोड़ि देलियै। कथी कहले माय, हाथ खाली भऽ गेल हो तऽ कैला चिंता करै छै? हमरा बुढ़िया के लगानी के ढोआ छूटऽ वाला। हाँ भेजा देबौ। गए रख तऽ माय, रख तऽ। आइ हमर खाना नहीं बनबी है। कैला? कैला हमर मन तैला। आया माय। हाँ ई नया साड़ी कतऽ से खरीद कऽ लेलियै? कतऽ से खरीद लेली हम? हमरा पैसा कौड़ी के कोनो कमी छै? तोरे जकाँ छियै हम? पाई कौड़ी भऽ गेल तऽ सब फुकिए लेबै। हमर मन फूकू चाहे राखू, ओहिसँ तोरा की बिगड़ै छौ? हम देख रहल छी कनि बेसिए भूत अहाँके लागि गेल है, आ भूत जे उतरत नहि तऽ कहूँ के नहि रहत। तू पहिने ठीक से रह तऽ हमरा राखिह, हमरा हल्ला नहि कर, हमरा लेट भऽ रहल छै, बजा दे। बुझाइए एकरा लगानी वाला ढौआ छुटली है, तही के ऐसा मौजी कर रहल है। एकरा बेटा के कहऽ पड़लै। बाप रे, कते लेट कऽ देलकै, कखन एतै इहो? धत्। चलि एलियै? आउ बैसू बैसू, जल्दी लेट होइ छै। हमरा बड़ डर लागैए, हम गलत तऽ नहि ने कऽ रहल छियै? अहाँके कथीके डर लगैए? आँय, अहाँके सब टेंशन आब दूर होइवला यऽ, अहाँ बिल्कुल नहि डराउ, बैसू अहाँ। से तऽ अहाँ ठीके कहै छियै, हमरो बुझाइए आब हमरो खुशीके दिन आबि गेल अछि। बैसू।